तऽ बाबू जे कुटुम्ब सब आबै वाला छथिन। हाँ, तऽ बहुत देरी भए गेलै, अभी तक नहि पहुँचलै, की बात छै? अब गाड़ी घोड़ामे कोनो दिक्कत भेल होतै ने रास्ता पेरामे, तऽ अयबे करता। जब आबऽके हुनका टाइम मिलल हन तऽ अयबे करता। फोन में तखनी बात कर लिए, बोले बस आधा घंटा में पहुंच जाए। जी नमस्कार। हाँ नमस्कार नमस्कार, आइ जा, बैसल जा, बैसल जी जा। प्रणाम। प्रणाम। ई बाबूजी छथिन हमर। जी जी। प्रणाम। हाँ, प्रणाम प्रणाम। बहुत लेट कऽ गेलहुँ अपने सब। बैठ बौआ बैठ। प्रणाम। तैयारी अहाँ सबके उयारी प्रणाम। हाँ, प्रणाम प्रणाम। लेट कहीं में तऽ भइए जाइ छी, रास्ता पैरा जनबे करै छी। तबियत ठीक यऽ ने? हाँ हाँ, बिल्कुल हम ठीक। ठीक छै, पहिले से दवाई उवाई चलै छै बाबूजी के, तबियत ठीक छै। कहलियै तऽ लेट भऽ गेल छै, आब लड़की देखा दिअ तऽ हमहूँ सब निकलबै ने की? हाँ हाँ। हे, तनी सुन ना। जी। अहाँ सब तऽ रास्तेमे लेट केलियै। जी। आ आप पहुँचलहुँ तऽ कम से कम नाश्ता पानी तऽ कुछ कऽ लिअ। देखियौ बाबूजी, नाश्ता हाँ तऽ नहीं, सही होइते बोल रहतै। बाबूजी सही बोले थे, नाश्ता कर लिए। जा बुआ, नाश्ता पानी लऽ के आबऽ। बुच्ची, हिनका सबके नाश्ता छोटी। पानी देब। हाँ बे। हाँ, नाश्ता नाश्ता लेके आबो तो तकर नाश्ता बाद तऽ हिनका सबके नाश्ता पानी के बाद लड़की देखा हाँ, वो लेबै। तो हबे करते हैं। हाँ, पहले नाश्ता पानी कर लिया हाँ जाए। नाश्ता पानी हो जाए आ तकर बाद एहि लड़की सबके कोन जरूरी छै ई सब? नहीं नहीं, करू करू, करल जाए। ई सब नॉर्मल बात छै, तऽ ई सबके कोन जरूरी छै? अपने घर नहीं नहीं, दुआर देखियौ छै तऽ। अब देखियौ, हम सबके जे जता शक्ति तता जे हम सबसे जुटल से अहाँ बाप सबके रे, एते व्यवस्था करे के कोन जरूरी छलै कहियौ तऽ? लिअ लिअ, नाश्ता करू, चाय पीबू। बाबू के दाँते नहि छै आ दू चारि टा छै जे टूटबे नहि करै छै। आ ई एते लचकोकर छथिन, घरे कहली खाय ला से तऽ घरे नहि खेलखिन। लिअ ना, लिअ ना। हद तक से 3-4 दिन से खाने नहि खाइ छथिन। अपनो तऽ कम से कम हल्का हल्का लिअ। चायोमे डुबा के तऽ बिस्कुट खा लिअ। कोई बात नहीं छै। अच्छा, लड़की लड़की बजाबू, खा लै छै। हाँ, लड़की बजा दी, हाँ, पहले चाय पियू ना, लिअ कम से कम। बौआ, खाओ। चाय पियू। खोना खोना बौआ, नहि हमर नहि मन करे हो खाय। बाबू के दे, बाबू। एकोटा ला ना, एकोटा खा ना। आ, नहि बौआ, नहि खेबो, हमर इच्छा नहि हो। फेर कर कुटुम्ब में नंगायब केना करै छै? अच्छा एक कहै छै तू तऽ लऽ लै छौ कनि मनि, आब एत्ती जब जिद करै छै डायरेक्ट। बाबू। आँय? सुनऽ सुनऽ। की? की कहतै जे लड़का के बाप के दलित नहि छै? एके गो लऽ लै छै आ एगो ठीक। कोनो बात नहीं छै, आरो छै बिस्किट ले। ना, ना, बाबूजी के अगर भूख लगल छै तऽ खाइ दियौ ने, आरो छै नहि, बिस्किट नहि, छै अंदर में। कोनो बात नहि। ठीक है। लिअ, चाय लिअ, चाय। ठीक छै। अपनो सब ठीक लिअ। छै, लड़की लड़की देखा दिअ तकरा बाद। कने पकड़ा लो। लिअ बाबूजी, बहुत लिअ। अहाँ सबके मेहरबानी। चाय पियू, चाय छै। पियू। पहिले हुनका पकड़ू ना, सबके ओकरा सबके दे हुनका देलियै। सबके हुआ ने दियौ। हाँ, ओ सब तऽ दिया गेलै। तब एकटा कप खाली अकेला ठंडेतै तऽ अपनो हाँ लऽ चलिए, लिअ। हम ले ले छी, हम ले ले छी। चलू ठीक है। तऽ लड़की के बोलायल जाओ। हाँ, लड़की बुला दै छी। देख छोटी। लेबै। हाँ भैया। लेके आबो, बुच्ची के लेके आबो। बाबू, हाँ, ओहि कात में बैसो, बैसो बैसो बुच्ची, बैसो ओहि कात में बैसो। बाबूजी, ओतऽ ओतऽ। आ, ठीक है। खटिया में बैसो। खुश रहू, खुश रहू। बैसो एतऽ एतऽ। हाँ एतऽ भेलै बैसो ना। बौआ, भेलै भेलै, बैसो। नीचे रहू। ठीक अछि, अपने आया, हम छी अहाँ साथे में छी, बैसो बैसो। की नाम भेल? पायल। पायल। बाबू के नाम की भेल? घर जोड़ा। खरजोला लाल। बाबा के? बाबा के नंदलाल। ओ, पढ़ल लिखल कते छी? दूसरा पास छै। दूसरा, पढ़ल ओते नहि छै। खाना पीना दूसरा बनाबऽ? पार्ट, दूसरा पार्ट बोलिए, दूसरा पार्ट। ओ, दूसरा पार्ट बीए में। हाँ, हाँ, हाँ। एना कहियौ ने, देखियौ। पढ़ल आ कहलियै पढ़ल छियै। हाँ, कहलियै कि खाना पीना सब किछु बना लै छियै? हाँ, बना लै छी। मीट मछली खाइ छियै? तनी मनी। तनी मनी रे, हमरा देवर के सब दिन चाही। तऽ एहन नहि कि बियाह दान होलाके बाद जे कहबै जे बियाह से पहिने हमरा बतेबे नहि केलक, हम कहि देने रहती हम मीट मछली नहि खाइ छी। भौजी। हूँ। इहो कहि दियौ कि हर 2 दिन पर हम माछ मुर्गा लऽ कऽ आबै छियै, तब ओहि लए नहि कहीं ड्रामा करे। हाँ, बना के दिअ पड़त तऽ खाय पड़त। पहिले बात भऽ जेतै क्लियर तऽ दिक्कत नहि हो। लिअ तऽ बौआ, नहि, लड़की कोनो पसंद यऽ दिक्कत ने? नहि छै, कोनो दिक्कत नहि छै। ठीक ठीक। लड़की पसंद यऽ ने? लड़की तऽ हमरा बाबू, बहुत नीक लगैए। हिनका पसंद नहि छै? नहि, कनिया बहुत सुन्दर लड़की छियै। अच्छा, तऽ बौआ, हमरा लड़की पसंद यऽ, अब आगा के बात करू, केना की करू। अगर अहाँ सबके आरो कुछ पूछवा के छै तऽ पूछ लियौ। ना, ना, लड़की लड़का पसंद से है। बाबा से पूछ लियौ, अगर कुछ बोलवा के छै। पसंद छी हमरा। ठीक है बौआ। सबके पसंद है, बौओ सबके पसंदे है, तऽ रिश्ता मतलब आब कनिये छियै, हमर बड़की पुतहु छै, उएह फाइनल करत। बतिया आगा के कहू की केना देबै लेबै जे से तऽ आब अहाँ सब बाजू अहाँ जाय अब बड़ बेटा छा बहिन के बारे में जे बतेबह तू ही बतेबह हम पीछे देखियौ पीछे बेसी चलबो नहि सब- नहि नहि ठीक छै तऽ हम तऽ नहि नहि बाबूजी के खायके मन छै तऽ दियौ ने नहि ओ बात एहन छै कि हमरा बाबूजी के कनि पेट खराब रहै छै खराब कहिया से रहै छै जे इनका ऑपरेशन जे भेलै ऑपरेशन होला के बाद जे छै से भैंसी के आंत लागल छै इनका पेट में तऽ किछो खाइ छथिन तऽ गाड़ चुड़कऽ लागल अच्छा तऽ अहाँ सबके अगर कुछ लेन देन अगर छै मन में तऽ देखियौ कुछ कते की लेन लेबै देन तऽ केना से कहि हेतै दियौ। देवर के हमरा बियाह छै हमर देवर नीक जकाँ कमाइ खोटाइ छथिन माथा पर हिनका 5-7 बीघा जमीन पड़ै छै तऽ केना नहि लेथिन ज्यादा किछु नहि बाबू हँ कनिया हिन बाजू ने। बजथिन किछो कि हम ई सब किछु बजियै हम की बाजू अहाँके लेली कनिया अहाँ समझदार छियै अहाँ घर के गार्जियन छियै हम कहलियै बुजुर्ग ज्यादा आदमी किछु नहि छियै। ज्यादा अहाँ किछु नहि वही 10 लाख रुपैआ दऽ देबै ठीक छै आ एक जोड़ा जर्सी गाय जे गायके दूध होइत होय दिन रात बुझली आ एकटा बुलेट दऽ देबै कियाकि हमर देवर केम्हरो घूमऽ फिरऽ जाइ छथिन हाट बाजारमे तऽ हिनका बुलेटसँ घूमऽके बड़ शौक छै हँ आरो कुछो आ एना फ्रिज कूलर आ ए सी ई सब तऽ नॉर्मल भऽ गेल छै अहाँके तऽ बुझले छै। की ठीक तऽ छै ई सब चीज कऽ अगर देबै लड़की अहाँ सबके पसन्द छै हँ लड़की तऽ पसन्द छै हम लेकिन सब- एते चीज अहाँके दिअ पड़त आ दिअ की पड़त हम कोइ मांगै छी सब लड़की वाला दै छी ठीक छै आ इहो कहि दियौ ने भौजी अपना पास कोनो कोनो चीजके दिक्कत छै हम तऽ कहबे केली कि हमरा देवर के माथ पर केस 5-7 वाला बीघा कुछ कम जमीन कर पड़े दीजिए ना बाद बाकी सामान हम सब दे देब ना देखो नहि नहि देखियौ बौआ 15 लाख केस रुपया मे जे दोसर करि जगह दै देलक। छलैया लेकिन अहाँ सबसे बात विचार हमर मिल गेल छल अहाँके बाबूजी के मुँह देखै छी कि उदास जकाँ टेंशन नहीं लो हम ज्यादा नहीं लै छी बाबूजी अहाँके बेटा से चाहे अहाँ से ज्यादा नहीं लऽ रहल छी ज्यादा केना ने कहि बुझलियै। देलियै बाबू, कहलियै एक चुप। बेर 10 लाख चुपू ना हम बात करै 10 छी लाख कोई ज्यादा नहीं छै पहिने बेटे चुपू के ना। माथा पर दऽ देलियै अपन बेटा जाने अहाँ चुपू ना रिश्तेदार के सामने ना नहीं बजे के छै हम बात करै छी ठीक है, हेयौ ठीक है। बौआ हाँ, अपने अहाँ जे एबै हमरा घर पर लड़का देखे आ एना के जे अंगुरी बतायब हाँ आ जते दूर में अंगुरी जात उ सब जमीन अपने छी अपने छी हाँ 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 तब तऽ नीचे जे घर छै हमर बहिन खुशी से रहते ओकर घर एते जमीन वाला जगह वाला छै ओ लिअ ठीक छै टेंशन तऽ नहि सुनू ठीक ने है बुआ, ताहि दुआरे तऽ हम तोरे पर हम ना भार हम हम कर व्यवस्था देलियौ। करब चुप आ चुप सब चलू, किछु ठीक तब है। भेल ने मंजूरी हाँ ठीक छै हम सबके रिश्ता तऽ लिअ मानि हम सब चलै छी आ हमरा से बात करब कहिया के दिन की केना ठीक छै, होइ हम छै फोन करके जना पहिने देब। तऽ लेनी देनी क्लियर करऽ पड़त तकरा बाद हाँ वो फोन में हम बता देब अहाँके कोनो चीज के अहाँके बहिन के दिक्कत नहीं होत खुशी खुशी रहत ठीक छै तऽ हम सब निकलै छी ठीक छै प्रणाम इजाजत जी प्रणाम कर लियौ सबके उठू बाबू भऽ गेलै भेलै भेलै भऽ गेलै। ई सबके कोन जरूरी छै भऽ गेलै चलू एन्हे से निकलू आब हम एन्हे दऽ के चल ना बौआ नहि नहि ओ एम्हरे तऽ चलू उमरे रास्ता छै बाबू हिना उघाय लगै हाँ, हाँ, छथिन खुश रहू, ओहि लेल कहलियै नहि हिनका नहि जात तऽ ना हम जेबे करब जेबे बौआ करब तऽ कुछ दूर आगे विदा कऽ दे हाँ, चलू हम आबै छी प्रणाम। चलू आके खुश रहू आउ आउ लियो ना बाबूजी अगर भूख लगल छै तऽ बेसी करके लियो ना नहि नहि भऽ गेलै ले लियो आरो छै घर में आंधी आरो नहि नहि भऽ गेलै बौआ ओ हम बैसे ओना खाइ नहि छियै लियो ना आरो ले लियो ना नहि खाइ छियै रहै दियौ हाँ भऽ नहीं आरो छै घर में लियो तऽ लियो आन दै छी आरो भऽ गेलै ठीक छै बाबूजी तब जाओ